यौ भरिया दही वाला टोकना खोलू लऽ जाइ छियै घर लऽ जा लऽ जा आ सुनो ना ठीक छै लऽ जा यहाँ कथी करबै चल नंबर दबैया नहीं निकल आइए भौजी हाँ बड़ चिकनायल बुझाइ छी अहाँ हैं? चेहरा पर पूरा हरियरी अहाँके जे है हैं देखाइ रहल हन हम सब दिन से ओहने छी आइ ने चिकनेली आँय? हम सब दिन से ओहने छी हाँ अरे भैया देलकै पानक बीरा हो गलू तू मगन अच्छा ए भौजी काचे कसैलिया के स्वाद कैसन बड़ नीक स्वाद रहै छै केहन स्वाद रहतै बड़ नीक स्वाद रहै छै बुझलियै हमरा बुझाइया जे भैया के जे है बात सूट क गेल अहाँके ये आँय? हम सब दिन से एहने छी कथी सूट कऽ गेल जहिया बियाह सजत तऽ ओहिना बिना सेटे कयल में अहाँ जे हरियाल छी हैं आ हम कहिया रहै छलियै मनुआला मुरझाइल सब दिन से तऽ मेहने लगै छी से तऽ सहिए कह रहल छी आ सुनू ना चप्पल खोलू बहरा ये हमर देवता के घर छै खोलू ना ये ओ। खोलू ना हम तऽ बुझबे नहि केलियै जे देवता के घर है हाँ एकटा बात आरो सुनू ना चल हमरा घर में पहले आवे से पहले देवता के पूजा पाठ करल जाइ छै जे नया आदमी अबै छै ना हाँ, हाँ। ओ हमर देवता के प्रणाम करै छै ना तऽ हमर देवता ऐसन छथिन से बिछड़ जाइ छथिन से तऽ अहाँ सही कहै छियै इएह छथुन देवता हाँ इहे देवता छै क्या देवता के की नाम भेल गरचुन्नी महाराज ओ गरचुनी महाराज हम्म हे गरचुनी महाराज अच्छा से नीक जकाँ सब सब तोरा जे प्रणाम करै छियै चारि बेर का हमरा भैया के तऽ बियाह कराइए देलहक लेकिन हमरो जे इएह गाँव में जोगाड़ लगा दिह जते मनोकामना है सब मांग लियौ ताकि हमहूँ जे है ससुराल आबी आ जाए आबी आ जाए जय हो गरचुनी महाराज जय ये सुनो ना हाँ ए, आप दर्शन करा दै छी दाय दर्शन चुप गे देखी ना की की कराबै छी गरचुन्नी महाराज तऽ ओहि कोना मे छलखिन तऽ तू एन्ने कथी के गोर लगबै छै चुप ना पुरिया तू देखी ना की करै छी एकरा से आ सुनो ना हाँ आप तो महाराज से मनोकामना मांग लेलियै आब अहाँ दर्शनो कऽ लिअ दर्शन मंदिर में जाइ छै तऽ लोग भगवान के पहले दर्शन करै छै ना तेनते अहाँ जे मनोकामना मंगलियै हन तब तऽ दर्शनो करबै ना दर्शन तऽ कोई लेलियै आब की करेबै दर्शन ओ तऽ प्रार्थना न कलियै या भगवान के गोर न लागलियै या ओ। साक्षात नहीं ना देखलियै या साक्षात नहीं देखलियै हन हैया देखबै देखाउ ने देखाउ ने देखबे करबै देखबै नहि केहन अहाँके देखा देवता दै पितर के मुँह कान है केहन हैया देखियौ आहि रौ बाप ई साली की बात केली